आदरणीय दर्शकवृंद नमस्ते। आइ हमसब नेपाली कांग्रेस के जे महाधिवेशन छै ताहि पर केंद्रित भऽ कऽ संवाद करब। नेपाली कांग्रेस सबसँ पुरान पार्टी छै, लोकतंत्र के लेल संघर्ष करऽवला पार्टी संघर्ष केने छै और कोनो भी पार्टी के महाधिवेशन के अर्थ होइ छै जे पार्टी के नीति निर्माण से लऽ कऽ पार्टी अपन दिशा निर्देश करै छै और सबसँ महत्वपूर्ण होइ छै पार्टी के स्थानीय तह के कार्यकर्ता सब या स्थानीय तह के संरचना। तो हमरा सबके स्थानीय तह के संरचना या हमसब जे संवाद करब स्थानीय तह के संरचना केहन होबाक चाही, एकटा विषय। नेपाली कांग्रेस धीरे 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 कमजोर अवस्था में क्या भऽ रहल छै मधेश में। दोसर दिस युवा सबके प्रतिनिधित्व कम भऽ रहल छै पार्टी में और किछु युवा सब आकांक्षा देखा रहल छथिन जे हमसब एहि बेर चुनाव में या एहि बेर महाधिवेशन में अपन विचार अपन जे प्रतिनिधित्व एहिके सुनिश्चित कऽ कऽ आगाँ बढ़ब। तऽ आइ इएह सब विषय वस्तुमे जोड़ि कऽ हमसब संवाद करब। आइ हमरा सबके बीचमे अतिथि छथि लव कुमार झा, नेपाली कांग्रेस के युवा नेता छथि और नेपाली कांग्रेस जनकपुर धाम उपमहानगरपालिका के नगर में उपाध्यक्ष पद के उम्मीदवार छथि। यह तमाम विषय वस्तु रहत आइ हमरा सबके बीच में। लव जी स्वागत। धन्यवाद अपना हो गया। सबसे तो पहले जेना हमसब कहलिए जे कोनो भी पार्टी के संरचना के विकास करऽ के लेल या विकास जे होइ छै ओहिमे स्थानीय तह के भूमिका महत्वपूर्ण होइ छै और स्थानीय तह अर्थात वार्ड, ताहिके बाद नगर, एहिके बाद क्षेत्र, ताहिके बाद संघ के बात अबै छै। तऽ मेन पार्टी कोनो भी पार्टी के मजबूत करऽके विषय वस्तु जे होइ छै से वार्डसँ होइ छै। और अखन के तक के जे अवस्था देखल गेल छै कांग्रेस में तऽ ई देखल गेल छै जे युवा सब राजनीति में कांग्रेस में नहि जुड़ऽ चाहै छै बा जुड़ै छै तऽ ओकर जे प्रतिनिधित्व के सवाल छै ओ कमजोर भऽ जाइ छै। किया? एकर एकर जे कारण छै अपने के सबसँ पुरान पार्टी जे 2007 से जे स्थापित मतलब हरेक आंदोलन में सक्रिय भूमिका केने छै अपने के नेपाली कांग्रेस आ हरेक आंदोलन के नेतृत्व केने छै, चाहे तो 2007 के होय या 2046 के होय या 2037 के होय। राणा के हटाबऽ से लऽ कऽ राजा ज्ञानेन्द्र के हटाबऽ तक के लऽ कऽ ओहिसँ पहिनहो महेंद्र के हटाबऽ तक के लऽ कऽ सबसँ नेतृत्व जे अगर केने छै तऽ नेपाली कांग्रेस केने छै। आ नेपाली कांग्रेस पुरना पार्टी भेलासँ ई जेनरेशन टू जेनरेशन जे अपनेके जे छै से नेपाली कांग्रेसमे मतलब जे पार्टी मतलब आदमी सब आबद्ध छथिन तऽ हुनका सबके ई सोचमे छै जे पुरना जे सोच छै, पुरनाके सोच कथी छै कि हम बबे पुरखासँ लागल छी, तऽ ई एकटा चेन जे छै से नहि टूटै छलै। तऽ एहि चेनके तोड़ऽके लेल जेना अपनेके जे छै से जेना 2007 में तऽ कुछ व्यक्ति सब अखनो तक जीवित हथिन तऽ ओ आदमी सब कथी कहै छथिन कि हमर लगानी जे छै से हमर ये, अगर हमरा जब ओकर स्थान नहि मिलतै तऽ हम आत्महत्या तक करऽके लेल आदमी तैयार रहै छै। आ पार्टी प्रति एते डेभोटी छै अहाँके नेपाली कांग्रेसमे कि मतलब अगर बाबा लागल छै तऽ ओकर बेटो लगतै ओहीमे, हुनकर बेटा लगतै तऽ हुनकर पोतो लगतै ओहीमे। तऽ ई जे चेन जे छै से ई टूटि नहि रहल छै। तऽ ई तोड़ऽके लेल हमसब युवा सब जे छै से मतलब अपन लीडिंग कैपेसिटी अपन देखा कऽ अपन परफॉर्मेंस देखा कऽ तब हमसब कहलियै कि नहि आब फील्डमे एनाइ जरूरी छै। तऽ फील्डमे जब अपने कहल गेलै स्थानीय तहके मतलब संरचना केहन होबऽके चाही, तऽ स्थानीय संरचना केहन होबऽके चाही कि ग्राउंड जीरोसँ काम करऽ पड़तै। कि सबसँ पहिने तऽ अहाँके हम नगर उपाध्यक्षमे एहि दुआरे मतलब ओ तऽ अपनेके हम बादमे कहब, पहिने सबसँ पहिने वार्डके संरचना ठीक करऽ पड़तै कि नेपाली कांग्रेसमे एतेक क्रियाशील अखन अखन देखल जाउ तऽ क्रियाशीलके फॉर्म निकालके तऽ 9 लाख के हाराहारीमे आदमी सब क्रियाशील सदस्य बनै। एहिके मतलब पार्टी प्रति आदमी अखनो तक निगेटिव भावनामे नहि गेल छै, पार्टीके छोड़ो नहि चाहै छै। आ ई पार्टी एहन नम्बर पार्टी छै कि मतलब अहाँके सबके समेट कऽ लेबऽ चाहै छै। तऽ क्रियाशीले सदस्य बुझा रहल छै कि जेनरेशन टू जेनरेशन जे पार्टी जे छै तऽ ई अपनेके जे छै क्रियाशील सदस्य दिन प्रतिदिन बढ़ि रहल छै। ताहिके मतलब कार्यकर्ता दिन प्रतिदिन बढ़ि रहल छै आ हर्ष उल्लासके साथ जेना अपनेके सब पर्व मनबै छियै तहिना क्रियाशील सदस्यके लेल आदमी लाइनमे क्यूबमे लागि कऽ फोन करा कऽ या अपना क्षमता देखा कऽ क्रियाशील सदस्य लेलकैए। तऽ ई चेन तोड़यके लेल युवाके भूमिका जे छै से अत्यावश्यक छै। तऽ युवाके मतलब ई नहि भेलै कि अहाँ बुढ़बाके मतलब एजेड आदमीके फेक दियौ। तऽ हमरा सबके दावेदारी एहि दुआरे छै, युवा सब एहि दुआरे मतलब लीडिंग करऽ चाहै छै, आबऽ चाहै छै कि स्थानीय टिकके कि मतलब सीनियरसँ लऽ कऽ आ जूनियर तक जेनरेशन टू जेनरेशन जे छै हुनको सबके लऽ कऽ चली आ अपनो सबके एकटा समूहगत लगा कऽ अगर दुनू काँखमे काँख मिला कऽ जे चलतै तऽ स्थानीय संरचना ऑटोमेटिक ठीक भऽ जेतै। अर्थात एकरा एना बुझल जाय ने, वृद्ध के या जिनकर लगानी बेसी छै पार्टी में तिनका सम्मान करैत युवा प्रतिनिधित्व के सुनिश्चित करैत ओहि युवा के सेहो सहभागिता बढ़ाबऽके एकदम जरूरी छै। जेना अपनेके बुजुर्ग छै तऽ हुनका सलाहकार पदमे देल जाय कि मतलब हुनकासँ सलाह लेल जाय, फेर हुनका फेर ई फील्डमे खटऽवला जिम्मेवारी देल। एहिके लेल अहाँके देखियौ राजनीति मतलब समर्पण छै, राजनीति कोनो व्यवसायी पेशा नहि छै कि अहाँ काम करबै तऽ ओहिमे सँ पैसा एतै या मेवा हेतै, ओ सोच लऽ कऽ चलबै तऽ ओ अहाँके सम्भवे नहि छै, केओ अहाँपर विश्वास नहि करत। तऽ ओ विश्वास दिलाबऽके लेल अगर अहाँ बुजुर्ग छी अपनेके सम्मान हैत, सलाहकारमे रहू, वरिष्ठ पद सबमे अपने नहि रहू, वार्ड सभापतिमे अपने नहि रहू। तकर बाद अपनेके कथी कहै छै मेजर जे सचिव होइ छै ओकरो भूमिका अहाँके अहम होइ छै। वार्ड जे ठीक रहतै तऽ तकर बाद अहाँके सब कतहु जुड़ल छै, वार्डसँ जुड़ल छै नगर, नगरसँ जुड़ल छै क्षेत्र, क्षेत्रसँ जुड़ल छै जिला, जिलासँ जुड़ल छै अपनेके प्रदेश आ प्रदेशसँ जुड़ल छै केन्द्र। तऽ एकटा वार्ड जे गड़बड़ भऽ जाइ छै तऽ पूरा संरचना अहाँके गड़बड़ भऽ जाइ छै। तऽ ओहिके लेल जे बुजुर्ग आदमीसँ हमर विचार सलाहकारमे आयल जाय, अपनेसँ सलाह देल जाय। तकर बाद अपनेके जे छै यंग टीम सबके मौका देल जाय कि मतलब नहि काखामे काखा लगा कऽ चली। आ तकर बाद जे छै से युवा सब जे काम करऽवला छै से पहिने तऽ परफॉर्मेंस देखेलकै तकर बाद अपन दाबी पेश केलकै। जेना हमे जेना अहाँके नेपाली कांग्रेसमे हम मतलब मधेश आन्दोलनके बाद हम एहिमे लगलियै, हमर प्रथम पार्टी है नेपाली कांग्रेस। तऽ पहिने हम ग्राउंड मधेश केंद्रित दलमे अपने प्रवेश नहि केलियै? नहि, मधेश केंद्रित दलमे हम कहियो प्रवेश नहि केने छी, नहि कोनो पार्टीके आइ तक हम सदस्यता लेने छलियै। हमर प्रथम पार्टी नेपाली कांग्रेस पार्टी है। तकर बाद हम अहाँके बात एहिमे सङ्गे जोड़ब, मधेश आन्दोलनमे अहाँ सबके एकटा भूमिका महत्वपूर्ण भूमिका रहे, देख रहलाके बादमे ताहिके बाद आन्दोलन सफल भेलै, बहुत रास अधिकार भेटलै, बहुत रास अधिकारके लोक संघर्ष करैत रहि गेलै। एहन कोन अहाँ सब देखलियै कांग्रेसमे, की देखलियै जे अहाँ सब, किया तऽ ओहि समय तऽ जल्दो बल्दो पार्टी रहै अहाँके मधेश केंद्रित दल, यदि लोक लाभके हिसाबसँ जाय तऽ ओहिमे जाय सकै छलै, तऽ अहाँ सब ओहिमे नहि जाकऽ कांग्रेसमे किया गेलियै? तऽ मतलब तऽ मधेश आन्दोलन जब हम करिते रहियै तऽ अहाँके किछु माँग सब पूरो भेलै आन्दोलन करितोमे। जेना अहाँके ओतऽ रहै अपनेके हमरा सबके 6-7 गो माँग रहै तऽ 6-7 सएमे किछु जेना अहाँके ओहि टाइममे अपनेके संशोधन भेल छै। जेना ओ मधेशी मोर्चाके माँग रहै जनसंख्याके आधारमे निर्वाचन क्षेत्र कायम करने, तऽ ओहिके ठाममे अपनेके भौगोलिकके आधारमे निर्वाचन क्षेत्र कायम भेल छै, तऽ ओहो एकटा मतलब जीतके मतलब एकटा सफलता सबसँ पहिने ओ भेल छै। तकर बाद नागरिकता जे विधेयक जे छै ओहो अपनेके टेबुलमे गेल छै, लेकिन अखन तक अहाँके बहुमत नहि भेलासँ अपनेके नहि पहुँचल छै। तकर बाद अहाँके मधेशी दल, तकर बाद मधेशीको उपस्थिति केन्द्र देखलियै रहए प्रदेश सबमे हुनपर छै, ओहो भेल छै। तकर बाद अहाँके लेकिन हिनका सबके मतलब चरित्र देखलियै ढुलमुल जकाँ, मतलब आब जेना सोझ 3 गते संविधान दिवस मनेबै आ ओही दिन फेर अपनेके जे छै सरकारमे रहबै तैयो कथी कहै छै कालो दिवस अहाँ मनेबै, सरकारसँ बाहरो भऽ गेलियै तऽ कालो दिवस, मतलब एजेंडा विहीन पार्टी जकाँ बुझाइ छै। अगर मधेशके माँग कांग्रेसके एजेंडा की तऽ यदि मधेश केंद्रित दल पार्टी एजेंडा विहीन छै तऽ कांग्रेसके एजेंडा की? कांग्रेसके एजेंडा छै अपनेके लोकतंत्रके सब दिनसँ अहाँके रहि गेलै, तकर बाद धर्मनिरपेक्षता भऽ गेलै कि सत्ता तंत्र भऽ गेलै, जेना नहि तेना सत्तामे प्रवेश करी ई तंत्र भऽ गेलै। नहि, अपनेके एहि बेरके जो बहुमत जे नेपाली कांग्रेसके देने छलैए अखन 61 गो सांसद जे छै से नेपाली कांग्रेसके छै। प्रदेशके बात करू केन्द्रके, तकर बादमे प्रदेशोके जे छै से अपनेके जे विपक्षमे रहऽके लेल देने छै। तऽ मतलब एहन माहौले क्रिएट भऽ गेलै जे सब हिनका सबके 2/3 होइतेमे, जेना राजपा रहै, फोरम रहै, मने 2 गो पार्टी छलैए, तऽ हिनका सबके 2/3 बहुमत होइतोमे ई सब अपनेके 5 वर्ष नहि चलाबऽ सकलखिन। तऽ नहि चलाबऽके कारणसँ हिनका सबके अपनेमे फूट भेलै। कैला ई अपनेके नेचर छै मधेशी दलके कि सत्तामे स्थापित होबऽके लेल ई सब अपनोमे तोड़ऽ फोड़ऽके लेल तऽ ओ तोड़ऽ फोड़ऽके लेल तैयार रहै छथिन। तऽ ओहिके कारण हम अपन भविष्य मधेशी दलमे एहि दुआरे नहि देखलहुँ कि हुनका सबके छै ढुलमुल जकाँ, तऽ ढुलमुल जकाँ मतलब नाचो देखली आ तेलो बेचली। तऽ मतलब कखन कोन पार्टीमे चलि जेता, तऽ बारम्बार हमसब पार्टी बदलैत रहू। तऽ ओहिसँ बढ़िआँ जे सबसँ मतलब ओहिके विकल्पमे पार्टी अगर मतलब देखलियै मधेशके लेल होइ या केन्द्रके लेल होइ या कोनो काम करैके लेल अपॉर्चुनिटीके लेल होइ, तऽ ओ अपनेके नेपाली कांग्रेस छै। तऽ हमसब ई सोचलियै कि जे बाद बाकी जे मांग छै अपने पार्टीके भीतरमे राखिकऽ ओ संशोधनके लेल हमसब पहल करबै। तऽ ओहि पहल करैके लेल हमरा सबके तऽ मतलब की छै, तऽ पहिने हम ग्राउंड जीरोसँ शुरुएसँ काम केने छी। आइ 16 बरससँ हम राजनीति कऽ रहल छी, लेकिन पार्टी हम कोइ प्रवेश नहि केने छी। अहाँके मधेश आन्दोलनसँ लऽ कऽ हम दशरथ विवाह कमिटीमे 3 कार्यकाल सर्वसम्मतिसँ अध्यक्ष रहल छी, अखनो हम अध्यक्ष छी। तऽ ई मतलब जे छै से ओ काम कऽ कऽ तकर बाद हम अखन दाबी ठुकलियै कि हमरा नगर उपाध्यक्षके अपने सब उम्मीदवार सर्वसम्मतिसँ पारित करू। लेकिन अहाँके संजोगवश देखल जाउ कि अखन तक हमरा विपक्षमे केओ ठाढ़ नहि भेलखिन हँ, तऽ ओहो हमरा उपलब्धिए अइ। मतलब इच्छा नहि जगलखिन, अखन तक नॉमिनेशन नहि भेलै, ताहि दुआरे आब कोइ भऽ सकैए भऽ सकैए है ने, ताहि दुआरे नॉमिनेशनके प्रक्रिया अखन शुरू नहि भेलै, ताहि दुआरे लगैत हैत। तऽ जब नॉमिनेशनके प्रक्रिया शुरू होतै तऽ कोनो आकांक्षी नहि। तऽ एना छै अपनेके लोकतंत्र छै, आ लोकतंत्र पार्टीमे सबके इच्छा होइ छै कि हम लड़ी, या अगर चुनावो जे हेतै तऽ ओहोमे हम लड़बे करब। आ हमरा एते विश्वास है कि हमरा सब मिलकऽ वोट देबे करथिन आ हम जीतबे करब, से हम एते विश्वास। एकटा बात कहल जाय, कांग्रेसमे कांग्रेसके नेता बनऽके लेल गुटगत राजनीतिके एकटा कित्तामे अपनाके लऽ जाय पड़ै छै है ने, देखाइ दऽ रहल छै। अहाँ अखन कोन कित्तामे छी? तऽ ई जे कित्ता जे छै से अपनेके मतलब ई केन्द्रसँ जुड़ल जाइ छै कि प्रदेशसँ जुड़ल? हरेक जगह, हरेक जगहसँ जुड़ल जाइ छै। तऽ देखियौ हमसब नेता मानने छी विमले निधिके, हुनके आइडियोलॉजी पर चलै छियै, हुनके सिद्धांत पर चलै छियै, हुनके मूलधार पर चलै छियै, आ हुनकेसँ प्रभावित भऽ कऽ हुनकर जे कामके शैली देख कऽ मतलब हुनकर विकल्प हमसब नहि देखलियै, ताहि दुआरे हुनकासँ प्रभावित भऽ कऽ कि योग्य व्यक्ति छथिन आ ओ करबो करै छथिन। आ तकर बाद देखल जाय तऽ मधेशके मुहारे फेर देलखिन हँ, जे आज भौतिक तथा योजना मंत्री रहथिन तऽ यहाँके देखियौ तऽ 6 लाइन रोड बना देलखिन, तकर बाद अहाँके कथी कहै छै 4 लाइन रोड भिट्ठा मोड़के बना देलखिन। एहन धनुषामे मतलब हम कंस्ट्रक्शन लाइनसँ बिलोंग करै छी तऽ हम देखै छियै धनुषाके पूरा मुहारे फेर देलखिन हँ। तहिना ओ देशोके मतलब एकटा टॉप 5 नेतामे सँ अबै छथिन, हुनको अहाँके मतलब कथी कहै छै जे देखै छियनि कि मतलब काम करैके शैली, तऽ ओहिसँ हमसब प्रभावित भऽ कऽ एहिमे गेलहुँ। आ रहि गेलै गुटगत बात, तऽ गुटगतसँ ऊपर उठिकऽ हम काम करऽ चाहै छी, हम कोनो गुटमे नहि छी। आ कथी कहै छै, आ तेहन जे गुट जे बाहरमे देखऽमे अबैए तेहन भीतरमे तेहन किसिमके नहि छै नेपाली कांग्रेसमे। चुनावोमे कहै छै जे गुटगत खेल होते रहै, 2टा गुट 3टा गुट चुनाव लड़तै, ई अवस्था आबऽ सकैए कहिकऽ? नहि, तऽ अपनेके जे कोनो जे अवस्था एतै तऽ हम कोनो गुटमे नहि छी आ हम कोनो गुटमे जाहो नहि चाहै छी। गुटके ऊपर उठिकऽ हम काम करऽ चाहै छी, आ जाहिमे हमरा लगैए कि हमरा सब आदमी सहयोग करता, एते हम विश्वस्त छी। जेना कांग्रेसके एकटा समस्या की छै, कांग्रेसके ई स्थानीय तह, ताहिके बाद अहाँके प्रदेश, एहिके बाद अहाँके संघ, ई तीनू चुनावमे देखल गेलै ओकर प्रतिनिधित्व शून्य भऽ गेलै। राजनीति करै छी तऽ पार्टीके मेन नेता जीतऽ पड़लै, कार्यकर्ता जीतऽ पड़लै, अर्थात पार्टी मजबूत तखने मानल जाइ छै। अहाँ सबके की एजेंडा है? किएक तऽ पार्टीके तऽ वार्डेसँ जखने अहाँ स्थानीय तह हेतै, वार्ड मजबूत होतै तब अहाँके क्षेत्र मजबूत होतै, क्षेत्र मजबूत होतै तब अहाँके संघीय संसद अहाँ सबके बेसी जीतत। तऽ की अहाँ सबके एजेंडा है, की लऽ कऽ जाय चाहै छी? एजेंडा ई छै जे अहाँके नगर भीतरमे जे समस्या जे छै से अपनेके जेना कांग्रेसके पहचान छलै अहाँके तराई बेल्ट, सबसँ बैकबोन जे छलैए तराईके जे बहुमत पहुँचै छलैए, आइ अपनेके प्रदेश संरचना बनलै, ओहिसँ पहिनहो बनल रहै लेकिन फेलुअर रहै भऽ गेल, लेकिन अखनके प्रदेश संरचना बुझाइ छै कि जे अपनेके सक्सेस जा रहल छै। अखनो ई 100% सुनिश्चित नहि छै कि हिनका सबके मतलब रूप नेता सबके देखलाके बाद कि संघीयता टिकतै नहि टिकतै, ई सस्पेंसमे छलैए, लेकिन आबके अवस्था नहि छै। प्रदेशो रहबे करतै, केन्द्रो रहबे करतै, स्थानीय तऽ रहबे करतै। तऽ आब जे छै से अपनेके तब आब समस्या कतऽ छलैए कि तराईके बैकबोन छलै अपनेके नेपाली कांग्रेस, ओतऽसँ जे वोट पहुँचै छलै तऽ केन्द्रमे जाकऽ सरकार बनै छलै। तऽ हम इएह मतलब हमरा सबके ई सोच अइ, हमर जे अपन जे हमर सोच अइ कि मतलब नगरके अगर हम उपाध्यक्ष भऽ जाइ छी तऽ सबसँ पहिने जे तराईमे स्थापित जे कांग्रेस जे विलीन भऽ गेल छै, जे अखन प्रतिपक्षोके रोलमे बढ़िआँ जकाँ बहुमत नहि पहुँच रहल छै, तऽ ओहि बहुमतमे टेबा पहुँचाबैके लेल हम काम करबै, से हमर मतलब सबसँ पहिलेके धारणा अइ। सेकेंड धारणा अपनेके की अइ कि युवाके नेतृत्व जे अपनेके जे एहि पार्टीमे जे अपनेके एकटा दाग कहियौ तऽ या युवा नेतृत्वमे नहि आबऽ चाहै छलियै तऽ या मधेश आन्दोलनके युवा सब अपनेके नेपाली कांग्रेसमे नहि प्रवेश करऽ चाहै छलियै, तऽ एहिसँ ई मैसेज जेतै मार्केटमे कि नहि मतलब नेपाली कांग्रेस बुजुर्गोके ओतबे सम्मान करै छै, नेपाली कांग्रेस युवाके ओहने अपॉर्चुनिटी दै छै, आ नेपाली कांग्रेस जे छै से सबके लऽ कऽ, सब महिलाके होइ या विद्यार्थीके होइ, सबके सहभागी कराके एक डिक्कामे लऽ जायवला पार्टी छै। अहूसँ मैसेज जेतै। थर्ड जे छै अपनेके जे अखन देखबै तऽ पूरा भताभूंग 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 अवस्था छै नेपाली कांग्रेसके, चाहे जनकपुरमे होइ चाहे अपनेके गाँव घरमे होइ, मतलब प्रतिपक्षके रोले नहि बुझाइ छलै। अगर विपक्षोमे जे छलै राजपा फोरम जे सब गलती करै छलैए तऽ डैशिंग देबऽके लेल अपनेके नहि होइ छलै, तऽ हम शीर्ष नेता सबसँ बात करै छलियै एना केना भऽ रहल छै। तऽ मतलब हमरो सांसद मतलब प्रदेश सभामे जे हमर सबके स्थिति जे कमजोर यऽ, मतलब कम मत आयल यऽ, तऽ कम मतके कारणसँ हमरा सबके आवाज जे उधर टेबलमे नहि सुना दे रहल। लेकिन अपनेके तऽ ठाँव तऽ छलैए, नगरमे अपनेके विरोध करऽके छलैए, तकर बाद प्रदेश सरकारके विरोध करऽके छलैए, एहन बहुतो मौका छलैए कि जाहिमे हमसब चुकल छी। तऽ ओहि चेन मतलब ओहि चीजके स्थापित करऽके लेल आ कांग्रेसके कम बैक कराबऽके लेल हमसब जे छै से आब नेतृत्व लेबऽके लेल हमसब आगाँ बढ़लहुँ। मतलब कांग्रेस सबल अहाँके रहतै एजेंडा? जी, कांग्रेसके सबल करऽके लिए, हाँ हाँ एकदम अहाँके कांग्रेसके सबल करऽसँ लऽ कऽ जनताके काम करऽसँ लऽ कऽ आ लोकप्रिय काम सब करऽके लेल, जेना अपने कहके लेल स्थानीय संरचनाके ठीक करऽके लेल हम सबसँ पहिने वार्डे स्तरसँ काम हम शुरू करब। आ हम एहन मतलब एहन रोड मैप बनेने छी कि हम अगर हम नगर उपाध्यक्ष बनि जाइ छी तऽ हम कोन कोन काम करबै, तऽ विकास निर्माणके काम करबै। जेना हमरा सबके टोलमे इसकुल छै, एकटा सरकारी इसकुल छै जे पूरा लथालिंग भऽ गेल छै, तऽ ओहि चीजके हम उठाबऽ चाहै छी आ ओ हम करबै। ओ हम मतलब विश्वास मतलब स्वास्थ्यमे शिक्षामे सब बजबे करै छै, लेकिन हम काम कऽ कऽ हम असर करऽवला व्यक्ति छी। हम काम करब तकर बाद मतलब तकर बाद अपने रिजल्ट देखबै तऽ कहबै कि हाँ काम भेलै। ताहि दुआरे एक बेर अहाँ पर विश्वास कयल जाय कांग्रेसी एहि हिसाबसँ कि मतलब अखनके एजेंडा कोनो आन्दोलनके नहि छै। अखन जे कोनो पार्टी जे भ्रममे करै छै कि आब म आगो बालिदिन्छु, आब म तपाईँको हुरी बतास लगाइदिन्छु, आज म कालो दिन बनाउँछु, आब ओ समय सब खतम भऽ गेलै। आब जनताके चाही अहाँके विकास। जे पार्टी अपनेके जे आब विकासमे जोर देतै ओ पार्टीके बहुमत जनतामे पहुँचेबे करतै। आ ई अखन हमरा सबके जे नेपाली कांग्रेस जे छै से पूरा विकासके धारपर जा रहल छै। जेना अपनेके देखियौ दूटा काम मतलब प्रधानमंत्रीके पलामे बहुते नीक भेलैए। एगो जे जनताके डिमांड छलै कुलमान घिसिंगके कम बैक करायल जाय, तऽ कुलमान सिंहके शेर बहादुर देउवा जब प्रधानमंत्री बनलै तऽ 3टा हुनकर रहै, कोरोना खोप, कोरोना खोप, कोरोना खोप। आइ देखल जाउ तऽ मोटा मोटी 50% के हाराहारीमे आदमी सब कोरोना खोपो लगा लेलकै। तऽ ई सरकारके सफलता छै। आ अखन जब सफलताके काउंट करेबै तखन ओ समय नहि आयल छै। मोटा मोटी 100 दिन जे समय देल जाय, जेना प्रदेश सरकार नेपाली कांग्रेसमे गेलैए तऽ भक्खर अपनेके 100 दिन नेपाली कांग्रेसके 3 गो मंत्रालय छै अखन, तऽ ओकरो 100 दिन पुगबे केलिए। तऽ आब जे छै से रिजल्ट मुखी काम सब जे छै से अहाँके हेबे करतै। चलू धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अपने समय देलहुँ ओहिके लेल।